हम शोभा झा बाजि रहल छी आओर ई चैनल पर मे सब तरह के कथा आयत। केहन लागल से हमरा कमेंट बॉक्स मे बतायब। तऽ हम एगो हथटुट्टा कुर्सी के कथा कहऽ जा रहल छी। अगर अहाँ सबके नीक लागय तऽ कमेंट करब। एगो मास्टर साहेब छलथि हेँ, ओ अपन टीचरके काज करै छलथि हेँ आओर पढ़बै छलथि हेँ। तऽ किछु दिन ओ अपन गामेमे पढ़ेलखिन। ओहिके बाद हुनका ट्रांसफर भऽ गेलनि। दोसर गाम गेलथि। दोसर गाम गेलथि तऽ हुनका लगलनि जहिना एहिठमन हम पढ़ा रहल छी विद्यार्थी सबके तहिनाहे ओहो इसकुलमे हमरा आसान हैत पढ़बैके लेल। लेकिन ई चीज हुनका नहि भेलनि मास्टर साहेबके। ओ जे गेलथि दोसर गाम पढ़बैके लेल तऽ विद्यार्थी सब किछु अकट्ठी टाइपसँ छलैए। विद्यार्थी सबके कहलखिन कि हौ मोहन, एकठो कुर्सी लाबऽ। कुर्सीपर बैसैके लेल कुर्सी मँगेलखिन। तऽ मोहन कहलखिन जी मास्टर साहेब, एखने आनै छी कुर्सी। तऽ एगो हथटुट्टा कुर्सी छलै रहए, ओ मास्टर साहेबके देलखिन। तऽ मास्टर साहेब जखने एना कऽ बैसलथि कि बस कुर्सी मचमच करऽ लागल। मास्टर साहेब समझि गेलथि विद्यार्थी सब कनि रोमांचक विद्यार्थी सब अछि। तखन ओ कहलखिन कि ठीक छै, हम ठाढ़े भऽ कऽ पढ़ाबै छी। तऽ एगो ओ अपन डस्ट अथी लेलथि आओर चॉक लेलथि, बोर्ड पर लिखबऽ लगलखिन। फेर ओ विद्यार्थी सब अकट्ठी वाला काज करऽ लागल। मास्टर सबके कुर्ते घीचऽ लागल, धोतिये घीचऽ लागल। तहन मास्टर साहेब कहलखिन कि देखू, ई विद्यार्थी सब तऽ बड़ा ही अकट्ठी सब अछि। तहन ओ कहलथि कि हे, एना किया करै जाइ छै, कनि दूर हटि कऽ रह ने, एना ककरो छै। फेर छुट्टीके घंटी बाजि गेलै आओर ओ मास्टरो साहेब अपन घरमे आबि गेलथि, विद्यार्थियो सब घरमे चलि गेल। ताहिके बाद प्रात भने फेर इसकुल एलथि मास्टर साहेब पढ़बैके लेल। तऽ मास्टर साहेबके लेल विद्यार्थी सब बढ़िआँ इन्तजाम कऽ कऽ रखने छलखिन हेँ। कबाब सब अनने छलखिन हेँ जे आइ जे मास्टर साहेब किछु करता ने बजता ने, पढ़बैके लेल जे ब्लैक बोर्ड परमे देता लिखैके लेल, होमवर्क बनबैके लेल, तऽ हुनका कबाब लगा देब। मास्टर साहेब फेर चॉक उठेलथि, डस्ट बियर उठेलथि, तऽ ओ पढ़बैके लेल एना एना कऽ कऽ अपन पढ़बऽ लगलखिन, लिखऽ लगलखिन कि मास्टर साहेबके देहमे विद्यार्थी सब जे छलै, श्याम मोहन सब, बस धाँइ धाँइ देहमे कबाछे लगा देलकै। आब मास्टर साहेब ओह ओह पूरा नोचऽ लगलनि, एना एना करऽ लगलै। तऽ मास्टर साहेबके एकदम हालत खराब भऽ गेलै। ई छौड़ा सब हमरा मारि देत, ई कऽ देत, ओ कऽ देत करैत करैत जाकऽ ओ अपन चलि गेलथि पोखरिमे नहाइके लेल। फेर मास्टर साहेबके फेर जहने पोखरिसँ निकलै छथि, मास्टर साहेब, आब केहन लगैए? आब मोन केहन लगैए? आब बताउ, केहन लगैए हमरा जे बड्ड पढ़बै छलहुँ हेँ, ए फोर आम, ए फोर एप्पल? आब आम नीक लगैए ने? आब खइयौ आम, केहन लागि रहल अइ से कहू। रे, निकलऽ दे एखन तू पोखरिमे सँ, एखन तू करऽ दे, तखन तोरा हम बतबै छी। ताहिके बाद मास्टर साहेब घर चलि गेलथि। तहन मास्टर साहेबके समझमे आबि गेलै, ई विद्यार्थी सब एना नहि पढ़ऽवला अछि। ई विद्यार्थी सबके पढ़बैके लेल एकरा सबके दिमाग परमे पहिले प्रेम भाव आनऽ पड़तै, तहन ई विद्यार्थी सब पढ़त। किछु जादे अकट्ठी अछि ई, हमर गाँवके विद्यार्थी सब जेना नहि अछि। तखन ओ विद्यार्थी सबसँ प्रेमसँ पहिले नाम पुछलखिन, की करै छी, केना करै छी, कते पढ़लहुँ, नहि पढ़लहुँ। जहन प्रेमसँ नाम पूछि लेलखिन, विद्यार्थियो सब सब बुझलकै जे आब ठीक छै। आ प्रेमे सब एक दू दिन ओ अपन कहानी सब सुनेलखिन, तहन ओ विद्यार्थी सब मास्टर साहेबके पसन्द करऽ लगलनि। तहन ओ धीरे धीरे कऽ के एक विद्यार्थीके पकड़ि कऽ ओरिया ओरिया कऽ समझऽ लगलखिन। तहन मास्टर साहेब ओ विद्यार्थी सबके पढ़बऽ लगलखिन आओर विद्यार्थियो सबके मोन लागऽ लगलै, मास्टर साहेबमे नीक लागऽ लगलै। फेर साल लगलै तऽ परीक्षा भेलै, तऽ नम्बर ठीक ठाक अनलखिन। कहलखिन, देखियौ, नम्बर जे अनलियै, कते सुन्दर अनलियै, कते चीज सीखऽके भेटल हँ। आ एक एक चीज जोड़ि कऽ तखन ने आम बनलै, एक एक चीज जोड़ि कऽ तखन ने कहानी बनतै, एक एक चीज जोड़ि कऽ तहन ने बड़का पेजमे अहाँ सब लिखबै। तखन फेर ओ दोसर सालमे आओर विद्यार्थी सब प्रोग्रेस केलक आओर बढ़िआँसँ नम्बर अनलक। तहन मास्टरो साहब खुश रहलथि, विद्यार्थी। अहिना होइत होइत दिन साल महीना बीतैत गेल, बीतैत गेल। तऽ तखन ओ विद्यार्थी सब निकलि गेल। पहिले बोर्ड निकललाके बाद लोकके नौकरी भऽ जाइ छलैए। पहिले पाँचमा बोर्ड छलै, सातमा बोर्ड छलै, फेर आठमाके बनायल गेल, आब 10माके बनायल गेल। आब तऽ खैर बहुत तरहके छै। पहिले 10माके बोर्ड बनायल गेल छलै। बोर्ड पार केलक तऽ सब विद्यार्थीके कोनो ने कोनो जॉब सबके भेट गेलै। मास्टर साहब बड़ा खुशी छलथि हँ, विद्यार्थियो सब बड़ा खुशी छलथि हँ। तहन मास्टर साहबके गुरुजीके दर्जा देबऽ लगलखिन ओ विद्यार्थी सब, मोहन, श्याम, राम जे सब छलखिन हँ से। आओर विद्यार्थी सब हर साल विद्यार्थी सब अपन मास्टर साहेबके लेल किछु ने किछु बनबै छलखिन हेँ, करै छलखिन हेँ। जहन नौकरी लागि गेलनि तहन ओ गुरुजीके गुरुजी जेना नहि, अपन पिता समान, अपन जेना गुरुजीके ओतऽ गेनाइ, खाना बना कऽ देनाइ, गुरुजीके सब काज केनाइ, क्योंकि गुरुजी शादी नहि केलखिन, विद्यार्थिए सब लग अपन जीवन यापन करऽ लगलखिन। आ विद्यार्थियो सब बादमे एहन भेलै जे विद्यार्थी सबके लगै छलै कि हमर माँ बाबू छथि, गुरुजी छथि। ओ टीचरके बहुत सराहना करै छलखिन हेँ। बादमे टीचरके मान सम्मानके साथ ओहि गामसँ हुनका फेर विदाइ भेलनि। तहन फेर ओसभ अपन आबि गेलथि आ विद्यार्थियो सबके जतऽ जतऽ जॉब लगलै, ओहो सब जॉब करऽ लागल। ई कहानीसँ इएह सीख भेल जे शिक्षाके आगू बढ़ाउ आओर शिक्षेसँ बहुत किछु भेटै छै। शिक्षाके जते आगू लऽ जेबै, ओते अहाँके तरक्कीके तरफ जायब। जय मिथिला, जय मैथिली। ई चैनल पर एनाहिये पुरान कॉमेडी वाला कथा सब आबैत रहत और बहुत सारा सीख देबऽ वाला ओ कथा आयत, तऽ अहाँ एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। जय जय मिथिला, जय मैथिली।